फुलबारी में खिलल गुलाब छी अहाँ सच कहै छी सजना लाजवाब छी अहाँ आ, बाबू हौ आब सब धान जमा भऽ गेल बुझलह सब तऽ बलिया गेलै आब दौनी आब करबै के अथी में छी पन्नी सब बिछा लै छै गाड़ी वाला के देखे छियै ट्रैक्टर वाला के कहले गाड़ी वाला के कहने नहीं छौ से पहिले कोने छी अभी तक नहि एले हन बुझ आय हो तो भोर से लऽ कऽ आते देर बेर भऽ गेलै धान तऽ सबटा गलिया देलै हमरा भूखो बहुत लागल बहिरा आय हो की करबी तोहर भजाइ छौ से कोनो चाइक छौ ओकरा से देखो ना आँय, खाली घर पर हेतै दुनू के दुनू घर पर आसन मार के भाषण दैत होता एक रोटी भेला कि बुढ़वा हम गेल छी अथी करेला तेहन हमर बेटा छै ओकरो चाइक नहि छै काम धाम पर हो बाबू भैया के बारे में तू की कहै छ भैया तो बेचारा अपने काम काज में लागल रहे है उ घरे परिवार में ध्यान दो मोगी में में ध्यान दो दू दू गो मौगी ओकरा नहीं ख्याल रहे है कि हमर ननद या ससुर या काज करे गेल कनी चाय पानि बना के लऽ जाइ छियै एखन तक चाह नहि एलै। नाश्तो बना दै छियै आँय सेहो बिछै लए के धान सब बाबू। कते राइ छिट्टी छै कहलियै कि हँ तऽ दौनी करला मशीन तऽ नहिए आयल छ तऽ चलो ने घरे खा के चलि अबै छियै चल दाइ की करबी तताबे तऽ सेहा एते तऽ देर कते देर रुकल रहबै कखनी एतै नहि एतै की जा पता के नहि हेतै ने तऽ पता कऽ लेबै अपन फोन हाँ से। चलो हमर खाना खा लेब हाँ। आ जाके मशीन में लाके पता कर लिहे कि ऐसे ठीक छै, कखनी ठीक एतै नहि एतै तो हमर से बोरो तोरो लऽ लेबै बोरा लऽ लेबै तकर बाद बान्हे वाला से लऽ लेबै सुतरी सब ठीक छै तोरे चक्कर में बुढ़वा कहीं कि तू हमरा पढ़न जाय देला यार कोचिंग जेती कोचिंग छोड़वा देला कि चला कोचिंग छोड़वा देला हां हम केना छोड़वा देबै से कह नहीं नहीं हमरे मन छले कि हम ही आबि के करिए नहीं आँय मर्द तू पुरुष अपने बजल ही आइ रवि छियै ओ सुबह सही भूलि जाइ बात छै, सही बात है हाँ देख कतेटा खेती में अकेले धान समेट देलियो तू शुक्र कर कि हम छियै अगर हम चल जेबै ने बियाह के सासुर तऽ करैत रहे अकेले चल घर तहन तऽ अकेले हम तऽ परेशान भऽ जायब कॉफी दया बाबूजी एक जुगे खेते गेले भोरे भोरे सुति उठि के आँय? आ अभी तक ई खाना दाना नहीं बनल के हम चल गेली माँ जाके गोबर करसी करे तो भोरे उठ के खाना उना बनैती के ना से ना भोरे से उठै छै तऽ मोबाइल के बीमारी पकड़ लेने भरि दिन मोबाइल देखै छै ई एगो काम करे के नाम नहीं लै छै हाँ, आँय? हमरा देख के तो ओनाही जलन पैदा होता हमरा देख के तू जिंदगी भर जरबे हम ने काम काज करे छी त तू कौन सा कह दै छी तू होता एगो ललना ला लै छी आ भरि दिन लागल रहै छी आइये हम काम काज नहि करै छियै करब भनसा तऽ हमही नहि करै छियै कि अहाँ करै छियै से हमरा बताउ तऽ ई कोन काम हो रहल है बाबूजी गेलै खेते सबेरे सकाल खाना उना बना देबै तब ने काम काज कऽ कऽ अतै थाकल मारल तऽ खतै आँय हाँ हम खाना पीना बना देबो आ तू कथी करबी तू मलकान हो के बैसल रहबी खाली हैं तू की सोचै छी तू छोट भऽ गेली तऽ तू बड़ तेज आ हम बड़ छी तऽ हमरा बुढ़बा के समझै छी गै हैं ग तोरा से तेज छियौ तेने हम खाना पीना बनाबै छियौ हम खाना बना के देबो हम तोरा खाना। नौकरानी आयल छै ना खाना बनाए वाली एकर बाप देले 50 लाख रुपया तिलक हमर बाप नहीं देने है तिलक दहेज गे सब दिन तक कऽ कऽ के खिलेलियौ आब हमहूँ कऽ के खिलैयौ तो तोरा सब रोग बना धऽ के खेले देलकौ ने। अगर अहिया लुत्ती धो लेलक कि हाथ में लखवा मार देल कि कोर फूट गेलै जे हम बना के देबै खाय ला आँ दू दी आदमी छी त हिल मिल के नहीं काम करबै कि हम अकेले घर करिए बाहर करिए आँ ई कटनी खटनी के दिन है कला भरसा क के रखते बुढ़वा आइते ननद आइती क के खा के जैती के आँ आ से ना भरि दिन मोबाइल के लऽ लेना लेके फिल्म वाला बीमारी जब घुस गेलै धैलो नहीं रहे कोनो बीमारी तोरा बीमारी धरलको तोरा बज्जर खस गेलो तोरा घोर फुट गेलो घछिया नहीं के हमरा देख के तू जरबे जरबे जरते रह जेबे हमर चाल चलन एरे रहतै लेकिन हम सुधरे वाला नहीं छ तू सुधर जो तू हमरा किछियो नहीं होतै बीमारी तऽ अहाँ के धरे तऽ बैठल बैठल जे रहै छियै गोर में मोतिया बिन धरे तऽ आँखि में लकवा मारि देत से धले तऽ बीमारी बाप रे एक दिन के नहीं है सब दिन के है। तू की बुझै छी तू की बुझै छी तोरा नहीं कुछ कहै छियो त तू बड़ा गिरथार पद्मिनी भऽ गेली। हटो हटो पद्मिनी पद्मिनी? हमर घरला बाहर से कमा कमा के भेजै छै तऽ घरो चलै छै आ एकर घरला के बीमारी जब पकड़ लेले है तऽ बीमारी वाला ने काम करे ने काज करे भरि दिन नीचे ही करै छै हमर हम से चले नहीं कमाई हमर से बाप रे ये धोती है तू कथी बुझली तोरा छोड़ देबो हम तोरा हम मार देबो। छोड़ देबो तोरा पसार देबो। जा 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 देखा देखा आ ये मर किछु नहीं कहै छियै दुनू के मारि कऽ ले धोछिया कैला लड़ै छी दुनू ऐसा नहि कोनो गेल छियै कैला लड़ै छी दुनू कैला लड़ै छियै अहाँ तऽ पद्मिनी नहि बनू अही सबके जड़ छियै हम हाँ बाबू हम की कथी केलियै जड़ छियै कथी जड़ छियै कथी- घर में काम काज नहीं करतै आ संगे संगे अपना संगे संगे रखले रहै छथिन तऽ काम करै छै बाध गेल छलै अहाँके तऽ मतलब कि हम खेत में जाके सुतल छलियै या तऽ कथी करै घाट छै के एको गो काम नहीं करतै आय नहीं करबो काम जकरा जे करे के हो कर ले ये बड़की भौजी अहाँके तऽ आँती उठि जाइ है भोरे भोरे आँय केल धान खाइ छै ई भी पट्टा पहलवान जब भेल जाइ छी ने तऽ सबटा पहलवानी अगर भैया के कहि देले सबटा पहलवानी निकालि देत नहि कुछो कहै छी भैया के ताहि दुआरे भरि दिन बेचारी छोटकी भौजी खटैत रहै है आँय अहाँ किया नहि करै उ छियै बेचारी है बेचारी माने की हो गधी गधी है उ आय उ काम करे है एगो हम बात- नहीं काम करे छी। एगो बात बताओ हम बाबू भोरे उठ के गेली खेती पर में धान समटला ताकि धान कुतैया करवा लेतै आय सबटा समटा जेतै पर ई छोटकी भौजी रहे है गाय माल के करे आ खाना पीना बना तो नहीं होतै हाँ, ओकर पाँच केना नहीं लड़बै ओकर पाँच केना नहीं लड़बै घूस घूस खिलाबै है घूसखोरिया नंदो के नून तेल पढ़ा देलकै ससुरबो के नून तेल पढ़ा देलकै सबके अपना बस में उहे कर घर लेलकै। में की करे त कथी ननद बोलतै कथी ससुर चुप। मुंह रहे के केते के किच किच करे ए छै बड़की भौजी कोई भानस नून ले। तेल पढ़ावे नहीं है आँख से देखै छियै कि के की करे है के की करे है सब देखै छियै हाँ, हम नहीं करबै काम अखन जे हम सब थाकल मारल एलियै भूखल पियासल की खैयै खाना नहीं बनल है अखनी बना के खा खा देखे अखन तक चावल हम नहीं देलकै। बाप रे बाप अखन तक चावले लागै छै अब हम से करबै ये काम धंधा क खत्म जेना होतै तेनाहिते ने करबै कि हम रॉकेट छै जे उड़े लगे इनी से इनी हे भगवान की करू की नहीं हम तऽ कहै छी ना आब नहि बर्दाश्त करबै भौजी के बड्ड भाव बढ़ल जाइ बड़का भैया के फोन कऽ के सारा बात हम कहै छियै आ तब अयतै भैया ठेठेतै ना तब एकर आदत छुटतै एक तऽ हमरा काम काज नहि लगै है आ ऊपर से घर में जे दूटा मौगी घर में है वो हमेशा लड़ाई झगड़ा करत रहे काई काट काट काई काट काट करत रहे बाप रे बाप भरि ढेर ई सब खाइ है कोनो काम धंधा तऽ है नहि बाबू हमेशा खेत पथारी में लागल रहे है आ ओ हमर दाइ फोफी जे हमर बहिन से आ ई दुनू मौगीके झोटा पाटी जे है झोटैली हमेशा लड़ाइ झगड़ा करैत रहै है आ जाइ छियै घर तकर बाद दुनूके जे है बढ़िआँसँ एकदम धऽ के पिट पिटा देबै हम आँय एकरा दुनूके जे है पेटके पानी नहि पचै है ने जब तक लड़ाइ नहि केलक तब तक आइ तऽ छोड़बै नहि खाली हमरा घर पहुँचे दे आ तकर बाद हम बढ़िआँसँ एकरा दुनूके हम सीधा करै छियै एहन नहि देखलहुँ हन गाँवमे बेटी पुतहुके से हमरा घरमे के किच किच करैए की भवन से घर में काम धाम ला करैत रहल क्या किच किच टाइम टेबुल खाइ ला नहि दैए आ से देह गलल जाइए हमरा की करबह तऽ की करबह जेहन जेहन के उठा के ला तेहन तेहन एने ने करता ला पानी नून पानि पा के पानि पी के पेट भर अते अनाज उपजा के कोनो फायदा नहीं घर में उपजा उपजा के धऽ दे तैयो दुनू के बनावे में बड़ा अथी भीड़ लगे है ई सब तो सब बड़की भौजी जे हो न नुनिया मिर्चाई हो बाबू आँय एको रत्ती संस्कार छोटकी कहाँ ओना करे है छोटकी बेचारी भरि दिन खटते रहै है के जते छोटकी सम्हारै छै घरक काम तते बड़की सम्हारबे ने करै छै काम से कह न ओहो के खाली मोबाइल लऽ लऽ। उ मालो जाल के देखबै छै घास भूसा कहबै छै तऽ घरो के काम धंधा नहीं कऽ देतै मोबाइल लऽ के लल्ला अन्ना कहलियै ने भैया के अबै है ने तब एकरा थकुस्ती तऽ बन्हे लगतै नहि बचै हम ओकरा मारि दे आ काटि दे हम तऽ देखैयो ला नहि जेबै ओकरा आ किछु करे नहि करे ओहिसँ हमरा कोनो अथी नहि यऽ बाबू। तंग छी बाबू हँ कथी के हो हल्ला हो रहलै कथी के हो हल्ला भेल हँ कथी के आँय तू जो तो अपन कन्या के मन भरा के रखने जाओ भैया तू यहाँ कहता एक भोरे उठ के हम बाबू गेली खेती पर में कहली जते धान है सबटा समेट के धऽ देबै ना तो मशीन से बाबू दोनी करवा लेते आ घर पे लिए भूखले प्यासले दुनू बाप बेटी के चलो खाना खा के तब दोनी करबे तो घरे दुनू के झगड़ा हो चले झोटम झोटा हो चलेगा बड़की भौजी जो नुनिया मिर्चाई हके आँय बुझ कोनो काम धाम नहीं करे छोटकी भौजी गाय माल के देखल के तो बड़की घर में खाना पीना बनेती कि नहीं बनेती है बाप रे बा एकरा से तऽ हम परेशान छी मोटकी से अंगन बुल्ली ह तोरा कोनो बात नहीं कहै छै एहि दुआरे कि तू मारऽ लगै छै ताहि दुआरे अंगन बुल्ली ह खाली अंगने अंगने बुलते के खाली मोबाइल में घुसल रहै ह हम सब की एकटा कहियै? बुझी हमरा काम काज नहि लगैया जाइ छियै साइड पर से घुमि के चलि आबै छियै आँय? घर में ओतऽ काय की करता कतऽ से काम काज लगता लोग सुबह सुबह कतौ निकल के जाए तब ना आँय? घर में हल्ला गुल्ला होइ छौ ताहिसँ भवन भऽ जेतौ चल घर चल आँय? घर चल घर हम की जेबै रे जो ने तरुआ बनल छौ खइहे एकदम ठीक है भने। जो ने ठीक है हम देखै छियै जाके रुको जादे आबै अथी के बाजि रहल या घर चल हमरा घर चुपन गेले ना भैया शांत करते मुगिया के शांत भाई ढेर खाइ छै भूस भूस कऽ दै छै आँय? आँय? तोरा घर में आरो कोनो काम काज नहि हट घर खाली लड़ाई झगड़ा लड़ाई झगड़ा काय कर कर काय कर कर करत रहै छै आँय? आ तोरा चक्कर में हमर काम काज नहि लगै है जाइ छियै मार्केट से घुमि के चलि आबै छी कर हमरा खाली मारबा आ उ धोतिया नै उ धोतिया त एनी टाइम हमरा पीछे पड़ल रहय सब एक पेट मिलैले घर में सब चाहे कि केना के एकरा मार के भगा दू अरे हम तऽ ओकरो कहै छियै आँय? गलती दुनू में रहे ना ई जब एना करे तऽ ओकरो नहि बजै के चाही ना ओकरो बार हम मना करै हने छी। धोछिया के मारे हमर त करेजा जुड़ा रहल हमरा त मन कर दू चार मुका यार ऊपर से देतिए मोटकी के बैठ के जे खाए से सुल्ली मोटा जे धले ने बीमारी जे पकड़े छै हमरा बड़ा मन लगै हने मारे सुनलिए ना, सुनलिए ना की कहे, मटकी के बीमारी धैले है। तोरा तो नहीं काफी रहल एते मोटा के तो कथी करबी? पगला गेली। निकल बाप रे। हाँ भैया, मारला से समस्या के समाधान भ जेतौ? अरे तू की करू? कि ओकरा कहबा सिखेबा कुछो? आँय, एने ओकरा नैहर में होय है। कलो भनसा करना में बीमारी पकड़ लेना। हाँ, चुप कर। अहो कोनो काम नहीं छी। चुप रह। आर हमेशा अहाँ कुछ एकटा खराब रहत, अहाँ कोन नीक छी? नहीं तो हम ही बना के देबे खाली सबके खाला। बना के दो, खाने बनवे ला जे हमरा बियाह दुखाई है एकरा सब। सब दिन काका के सबके किए लिए आइ बड़की खराब भ गेलै आ छोटकी पियरगर भ गेलै ना। आइ एही टाइम बुढ़बा हमरा पीछे पड़ल रहे, जोनकी पीछे पड़ल रहे, उ दोतिया पीछे हम पड़ल की बिगड़ले हमरा कहै है क्या? आइ हम अपन पढ़ाई लिखाई छोड़ के घर के काम काज में लग जियो तो अहाँ सब कहता। अरे जेकरा जे काज है, महिला सब घर में कथी ला रहै है? हैं? खाना पीना नहीं बनते तो के बनते? उहे बना देते, एक बेर उ बनाते, सुबह में तू बना दिया, शाम में उ बनाते। लोग मिल बांट के आपस में मिलजुल के लोग काज करे छै। तो ना प्यार से ना बोलता कि एनी टाइम झगड़ा करता है। अरे प्यार से हमरा कने खाना बनावे ला तो हम बना देबै, एनी टाइम ई दोतिया हमरा घर पड़त रहे। भाई जे एहन कोनो बात नहीं छै। हम जे माल जाल के गेलिए थर भूसा करला तकर का खाना नहीं बना सकलै या आ ओला नहीं बोलबै? हां, बोले खातिर बात करा छियै। अरे बोलबै चाहे नहीं बोलबै तो आपस में तालमेल कऽ के न रहबै। आ एना करत तऽ ज्यादा दिन घर नहीं चलत, फेर अलग अलग खायब अपन भिन बकरा भऽ के। दुनू के समझा दह कि घर में मिलजुल के करतै। सुन लेली ना? आइ का जाओ, दुनू आदमी मिल के बनो, ओते बैठ एक जगह। सौती नहीं तो दुनू लड़ैत रहैया। आ तू बाबू जाके दौनी करवा लियो, हम तैयार भऽ के जाइ छी हमहूँ कॉलेज। जो स्कूल जो, पढ़ाई लिखाई पर ध्यान दही। जाइ छौ बौआ। चलो ना खेत, हमहूँ चलबै ना। आँय? चल तऽ। तू अकेले जेबहा? अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै? आँय, अरे हमरे घर में नहीं, हर घर के लीला है। महिला सब खाने बनाबे खातिर जे है लड़ाई झगड़ा हमेशा करत रहत। आँय यौ, एहनो कहीं भेलै हन? आँय, लोक महिला घर में रहै है कथी ला? खाना पीना बनेतै। दू दियादिनी रहै, चारि चारि दियादिनी रहै, सब गोटा मिलजुल के खाना पीना बनाबै, तब जाके परिवार आगे बढ़तै। एना जे दिन राति लड़ाई झगड़ा करतै तऽ परिवार आगे बढ़तै? कहियो नहि बढ़तै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर दुनू घरके औरत सब केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।